इजी तरीकासँ केक बनाबऽ चाहै छी तऽ ई रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब। नमस्कार सब गोटे के स्वागत है मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम बहुत ही परफेक्ट केक के रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। ई केक बिना कोनो झंझट, बिना कोनो मिस्टेक घर में बहुत ही आसानी से बना कऽ तैयार कर सकै छी। अब बच्चा सबके ई केक बहुत ही फेवरेट रहे छै। वीडियो स्टार्ट करऽ से पहिले एकटा छोटका रिक्वेस्ट करऽ चाहब, यदि रेसिपी देखला के बाद नीक लागत तऽ वीडियो के लाइक करब आ चैनल पर नया छी तऽ चैनल के सेहो सब्सक्राइब कऽ लेब। साथे कोनो किसी के कंफ्यूजन और सलाह सुझाव रहल हैत सेहो हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। चलू तऽ आब बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। सबसँ पहिले तऽ एतऽ हम एकटा बर्तन में राखि लै छी एकटा कटोरीसँ 1 कटोरी गहूँमक आटा, 1 कटोरी मैदा, साथे 1.75 कटोरी जते रखलहुँ हँ पीसल वाला चीनी आ 1 चम्मच ड्राई यीस्ट, 1 चुटकी रखलहुँ नून, साथे आधा बाटी सनफ्लावर तेल आ आधा बाटी एतऽ हम दूध रखलहुँ हँ। आब एहि सबके नीक जकाँ सँ मिक्स कऽ लै छी। एतऽ हम ड्राई यीस्ट के यूज केलियै। एहिके नीक जकाँ सँ मिक्स कऽ कऽ एतऽ स्मूथ डो बना कऽ तैयार कऽ लेलियै, देख सकै छी। आब हम एकटा बर्तन में कनि घी लगा लै छी। ताहिके बाद एतऽ हम बटर पेपर रखलहुँ हँ नीचा में, जाहिसँ कि केक एहिमे नहि चिपकतै। आब एहिमे हम ई केक के मिक्सर राखि लै छी। एहिमे केक के मिक्सर रखला के बाद आधा घंटा के रेस्ट देलहुँ हँ। एम्हर हम गैस पर तावा में 15-20 मिनट के लेल नून के राखि कऽ गरम कऽ लेने छलियै। ताहिके बाद एतऽ हम ई केक वाला बर्तन राखि कऽ एहिके हम झाँपि कऽ आधा घंटा के लेल नीक जकाँ सँ कुक होबऽ देलियै। आब एहि केक के हम एकटा चाकू घुसा कऽ चेक केलहुँ हँ, ई नहि नीक सँ कुक नहि भेल छलैए तऽ एहिमे कनिक लागि गेलैए, देख सकै छी। ताहिके बाद 20 मिनट के लेल आरो हम कुक कऽ लेलियै। केक नीक जकाँ सँ पाकि गेला के बाद जब हम चेक केलहुँ हँ तऽ चाकू एकदम क्लीन आबि रहल छै, देख सकै छी। आब ई केक परफेक्ट भऽ गेल छै। आब ई केक के लेल एतऽ हम क्रीम तैयार कऽ लै छी। एहिठाम हम एकटा जार में ठंडा दूध, छाली, बटर और चॉकलेट राखि कऽ एहिके नीक जकाँ सँ ग्राइंड कऽ लेलहुँ हँ। एम्हर 1.5-2 घंटा के बाद केक जब ठंडा भऽ गेलै ताहिके बाद एहिके हम एकटा प्लेट में निकालि लेलियै। आब ई पेपर जे छै से निकालि लै छी। देख सकै छी कते नीक जकाँ सँ पाकि गेल छै केक। केक के कुक करऽ बेर में गैस के फ्लेम एकदम लो राखब। लो फ्लेम पर ही एकरा 45 मिनट जते कुक करबै तऽ बहुत स्पंजी केक बनि कऽ तैयार होइ छै। देख सकै छी कते स्पंजी बनल छै। आब एहिके हम एकटा चाकू के मदद से काटि लै छी। एकटा हम 2 लेयर बना रहल छी एकटा काटि कऽ। एहिठाम ई केक के देख सकै छी, ई भीतरो से कते स्पंजी बनल छै। आब एहि केक के ऊपर से जे हम क्रीम बना कऽ तैयार केने छलहुँ हँ से राखि लै छी। एहिठाम हम कनि दूध में कॉर्नफ्लोर के बड़का कऽ सेहो रखने छलियै, जाहिसँ कि एकर थिकनेस नीक अबै छै। आ चॉकलेट रखला के कारण से एकर चॉकलेटी फ्लेवर बच्चा सबके बहुत ही फेवरेट होइ छै। ओना तऽ ई केक में क्रीम लगेनाइ ऑप्शनल छै, बिना क्रीमो के बहुत टेस्टी बनै छै। आब एहिके ऊपर से एतऽ हम नारियल के घसि कऽ राखि लेलहुँ हँ। एतऽ हम पेड़ा छलैए घर में, ओहिके छोट छोट बॉल जकाँ बना कऽ एहिके ऊपर से राखि लेलियै। साथ में चॉकलेट के क्रश कऽ कऽ सेहो एहिके ऊपर से कनि डेकोरेट कऽ लेलहुँ हँ। आब ई केक बनि कऽ तैयार भऽ चुकल अछि खाय के लेल। देख सकै छी, देखते कते टेस्टी लागि रहल छै। खाहू में बहुत ही टेस्टी बनल छल आ घर में बनला के वजह से ई मार्केट के कंपेयर में बहुत हेल्दियो छै। ई केक बच्चा सबके बहुत ही फेवरेट होइ छै। एहिठाम हम ई केक के काटि लेलहुँ हँ। देख सकै छी, देखते कते टेस्टी लागि रहल छै। बहुत टेस्टी बनल छल। एक बेर ई रेसिपी जरूर ट्राई करब। बहुत आसानी से बहुत कम सामान और बहुत कम समय में बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। आ सबसँ नीक बात छै कि केक के अहाँ तावा में ही बहुत आसानी से बना कऽ तैयार कऽ सकै छी। I hope कि रेसिपी अहाँ सबके नीक लागल हैत। वीडियो लास्ट तक देख कऽ साथ देबऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद।